देखियो हमर माय है कि नहीं ये हमर माय यहाँ अहाँके माय यऽ आज हमके नहीं कहलो सब आज हम हमरा माले चला बाबू आपे का बेटा ही जी दरोगा जी चोरी सिखाते हैं चोरी करने के लिए नहीं मेरा बेटा तो ऐसा नहीं है तो चोरी किया है हाँ बाबू नहीं मैं हम चल चिया तू यहाँ कही तो नहीं दरोगा जी हम तो तोला भी वाले काला नहीं गल चली आने ले ये धंधा सिखाते हैं, चोरी धंधा वाला। काला नहीं लोग के देखिए आवे दरोगा जी एक मेरा बेटा है किसी से मांगने के लिए इतना भात गई है मांगने के लिए न मांगा नहीं ये चोरी करके ले लिया हाँ बेटा चोरी के लिए तू नहीं, हमरा नहीं। कहना नहीं कहना मैं तू हमरा नहीं हम चोरी नहीं के लिए हम तो तोला भी वाले बात लगे अब चलिए ये जब पकड़ ले लगा माले लगल कल के चोले चोले अब पुलिस जी के बजा के लोग चले ले नहीं हमला दरोगा माला जी मेरा बेटा ऐसा नहीं है देखलिए इंस्पेक्टर साहब आय मत देखे हम कहै छली कम से कम बात तऽ बुझू बात तऽ बुझू ई बच्चा के पास कुछ मजबूरी छै लेकिन नहि हमर बात तऽ केकरो सुनै के नहि है सुनि लेलियै देखलियै अपना आँखि सँ आखिर मजबूरी की है बतेते तब ना खोल के हाँ की लेकिन बात एगो भेलै? बात अहाँ तऽ एना किया पड़ल रहै छियै आ किया अपन बाल बच्चा से खाना पीना मंगाबै छियै की बात की हमरा मजबूरी इस अहाँ के दुनिया में पास कोई नहीं है हमारे पति डेट को गया नहीं एक और बेटा इस दुनिया में अहाँके पति डेथ कर गेल छथुन हे भगवान बुझ कते मजबूरी है बेचारी के पास आय हमला बाबू के याद में हमल में बताई बनल है हमला मैं के मल के हमल दादी जब भगा दिल के गांव से घर परिवार के लोग मार के भगा देलकै ओ जया जे हमल बाबू मले ते आज के दुनिया ते आज दुनू my बेटा मत कह छिए लने बने भीख दुख मांग मांग के आने छे तो हम दुनू my बेटा खाइ छी ते जियल नहि कानू अहाँ नहीं दीदी नहीं देखो हमर बात सुनू अहाँ नहि कानू और अहाँ चलू अहाँ अपना बेटा के साथे हमरा घर में रहब ई सब ने हैवान भऽ गेलै केकरो मजबूरी नहि बुझे है लेकिन हमरा अंदर ना अभी तो इंसानियत है इंसानियत है हमरा अंदर अहाँ दुनू माय बेटा हमरा घरे रहब हमरा साथे बुझलियै अहाँ नहि कानू नहि कानू अहाँ अहेंके घरे किया जेतै अगर कोनो चीजके दिक्कत है तऽ ओ हमहूँ एकरा पूरा कऽ सकै छी सबसे गुंडा आप है मत बोलिए एक लेके भात ले लिया तो बच्चे वो लेके पीते हैं इसको एक आप दीजिएगा आप दरोगा जी हम की जाने गेलिए कि ई कथी की हालात जाने छै गेलिए बेचारा कम से के। कम बात तो सुनतिए एक मुट्ठी भात ला अहाँ बेचा के कते मारि मारलिए मांगि के लेते आँय? रहा तऽ दऽ देतियै रहा केकरो घर दुआर जेबै तऽ ओ शक करबे करतै हमहूँ जे हमर फर्ज बनलै हम शक करलियै ओकरा देखो दीदी हम सबके गोर लागे छी माफ कर दिया जे हमर बेटा के लगे जाब नहीं करत भइल बा बौआ नहि कानू बहिन नहि कानू अहाँ ई लिअ ई भात लिअ नहीं आज हम यहाँ नहीं जाए छियै नहि बौआ जकरा कोई नहीं देखना आले ते मर जाए आदमी अहाँ सबके ई नहि कि कोई नहि देखना हरा आब हम सब हम गोटे सब मिल के देखबो देखब बौआ हम सब सब कोई देखबो मिल के मदद जे भी करबै गलती भेलो हमरा माफ कऽ दे हमरा माफ कर सबके दियौ। माफ कऽ दे ये बहिन माफ कऽ दिअ हमरा सबके भौजी ठीक है अहूँ कहै माफी छी हमरा मांगि लिअ सबके माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ उठू हमरा सबसे बड़का गलती आब ओतऽ नहि दरोगा रहबै जी हाँ क्षमा चाहै छी जे अहाँके ठीक है हम आए दिन से मैंने हमको फोन करना आ, तुरंत। ठीक है अच्छा ठीक है इंस्पेक्टर ठीक है साहब अहाँ जाओ जा ठीक है सकै हम जा रहे हैं छी। जाओ चलू चलू बौआ चलू हमरा घर रहब अहाँ चलू। चल चल देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए अरे कभी कभी ना कोई इंसान चोरो बने है ना तो वो अपन मजबूरी और हालात के कारण कोई शौक से चोर नहीं बने है हे बच्चा के पास देखबे देखलिए अपने सब कि चोर बने के पीछे कते बड़का कारण छले जे कि इनका पिताजी नहीं छल कोई नहीं दर दुनिया में सहारा तभी बच्चा जाकर चोर बनले ताहि दुआरे कहै छी अपने सबके अगर अपनो सबके साथ कोई एहन इंसान टकरा ना तऽ हुनकर मदद करू ना कि ओकरा चोर चोर कहि कऽ बस पीटऽ लागू ओकरा जे चोर चोर कहि कऽ अहाँ सब पीटबै मारबै गाँवसँ भगेबै तऽ इंसान कतऽ जेतै ओ मजबूरी इंसान लास्टमे आबि कऽ आत्महत्या कर लेतै कि अहाँ सब चाहै छी ई बात कि चाहै छी कि अहाँ सबके कारण कोइ मरे अगर नहि चाहै छी तऽ कोइ लचरल व्यक्ति अहाँ सबके मिलैया तऽ हुनकर मदद करू ना कि धिक्कारू।